भैयागिरी कर रहल तखनी से। तोहर शादी? हाँ, हमर शादी। तखी तू की करबी लवली शादी? संग विवेक लिखल होतै उमे। हाँ तो लिखल तो लवली संग विवेक। हाँ। तो तू कथी करबी शादी करके? पता नहीं सबके खेती में कते कते धान फरल है। हमरा खेती में देखी धान नहीं, खाली खखरा फरल है। आ इहो में एहन धान है, आधा पकल है आधा कच्चे है। पता नहीं धान में की होते नहीं होते समझ में नहीं आवे। भगवानो दिन पर दिन हमर सबके जीवन के केहन केने जा रहल है पता नहीं चले। हाँ हेलो। हाँ। हाँ की बोल। कहाँ छे? हम कहाँ छियो या नसिया में। ए यार हम भी मछली मारे ले तोरा बहुत बड़ा खुशखबरी दे के छो यार। कौन खुशखबरी? कथी खुशखबरी? वो बोल ना। तोरा हम फोन पे नहीं बता सको छी यार। तू हमरा पास खताब तोरा नसिया के पास। हाँ। मछली मार रही हो तू जल्दी आ, तोरा बहुत बड़ा खुशखबरी दे के मछली मारे छे? तो परलो कि नहीं? दू गो पोठी में एगो पोठी कमे हो यार। अच्छा परलो लेकिन। हाँ हाँ। चल ठीक हो आबै छियो। ठीक है ठीक है कौन जल्दी। खुशखबरी देबी? अरे यार आवे के बादे ना बतेबो यार, फोन पे नहीं बता सको छी। ओइ खुशखबरी में केहन खुशखबरी हो? वो हम तोरा फोन पर नहीं बता सको छी, जत्ती जल्दी हो तू जत्ते जल्दी आ। हाँ। फोन पर नहीं बतेबो, जल्दी रख फोन, मछली बिक के यार भाग जेते यार। अच्छा अच्छा चल ठीक हो आबै छियो त। ठीक ठीक जल्दी आ। ये मिललै हमरा की करिए, धूर कहाँ गेलै नहीं गेलै से धूर झाड़ी बन गया हमरा नीक लगैया। तै गेलै ई सब नहीं मिल आए है, भगवान जाने कहल के खेतिया में खेतियो में न मिल रहल हमरा। पूजा निशु मरूर गेलै कि रे? भगवान जाने कत्ता गेलै छोड़ी सब नहीं मिलता है। जाए दे उन्नी जाके खोजै छी हमरा। हाँ चल ना भौजी, अब सुन ना कहै छी कि इहे सब काटू ना, ये कते दूर जेबै देखी तो घास सब कते बड़का बड़का है। आ सुन ना बौआ ये, आ मंगला बुआ जे मंगला बुढ़बा जे है ओकरा बेटी के बियाह है, आ चल ओकरे में बरसीन काट ले घास बड़ जोरगर है, कोनो देखता भी शादी बियाह के लगन ये है। भौजी ये बुढ़बा कह सुनै छियै कि बुढ़बा खेतिए में रहै है। कि नहीं बियाह शादी के टाइम में अभी अभी शादी अटेंड करे है बुढ़बा के, कोनो कोनो काम रहे, कोनो एगो दूगो काम है जे खेती पर रहतै। उ त हमरो पता है जे बुढ़ा पहिले खेती पर रहै छलै। है का बरसीन के काट लेने है? नहीं है ये बड़ जोरगर है, सुबह सुबह आयल छलै बाथरूम करे ने त देखने रहियै बड़ जोर झमटगर, उसमे चल पलसल ना भौजी, ये एकदम बढ़िया से ये अब टोकरी बरसीन काट लेबै। ओए तो चलि जेबै। गेहूं लाबै छै त खाइ ले बड़ सुंदर। चलू ना चलू यार चल, चलू ये ना। ओकर चलू तो चलू। चलू चलू जल्दी चलू। खाली देखैत रहबो बुढ़बा के। गेहूं के चलू। की खुशखबरी है, जा रहे हैं एकदम बढ़िया से रहलुआ, जो कहेगा सब बात को बढ़िया से मानेंगे, कचकचा के आज दम दुनू के पकड़ के झट्टम झट्टी कर देबै, नहीं ना मिललै हमरा दिन। या कि देख छै कोनो कोनो कोई है। ये भौजी बड उपजल है ये। ये पहले मोबाइल के रख दू, रुकू ना ये रुकू ना। ये सुनो ना। लाओ लाओ। हाँ, सुनो अहाँ ना। खाली देखू, अहाँ ओ नोचब बैठू। बाप ये रे भौजी, बाप। बोलू ये ना। अहाँ तो बड चोरनी बुझाइ छी, कहीं देखते बुढ़बा तब। हम नहीं रे खूब चोरनी रहिए, हमरा के यहाँ देखे गेली बुझे गेली हमरा बारे में। बाप रे। आ ये बौआ, आय। अहाँ आरो कुछ देखैत रहू बुझलियै, हम करै छी। ये भौजी, बोलू ना। ये हमरा तऽ डरो लगैया ये। डर केला होइया बाप रे, अहाँके? बुढ़बा तऽ हानि हानि के गाड़ी दैत रहै छै जे कऽ। माय गे, कोइ नहि काटै छी हम अहाँके डर होइया कथी ले? नहीं ये भौजी, बुढ़बा एतऽ तऽ बड गाड़ी पड़त बुझली ना। हाँ। सुनू दौ, तऽ। बुढ़बा के छोड़बै? ये हाथ तऽ काटि देबै हम तऽ। हमरा चिन्हल केहन कि नहि? हमहूँ नोचै छी की हाथ हाँ, से? नोचि जल्दी जल्दी करू ना। खाली रे भौजी। बियाह के टाइम है, बुढ़बा के कखन तो आ सके है, ओकरा तऽ यहाँ पर प्राण अटकल रहे बुढ़बा के खेतिए पर, बुझलियै? रहै दियौ ना। ये भौजी, हाँ, बोलू ना। अहाँ के जब एको दिन मौका लागि जैतै तऽ अहाँ तऽ कते सुन कऽ देतै खेती के ए खेती काटि कऽ। बाप रे, की कहू अहाँ के हम, खाली बुढ़बा नहि मान मिलो ना पहिले। आ सुनू ना, अब बोलू। बुढ़बा या तऽ हम भागब भौजी, हमरा हिम्मत नहि करैत रहैया बुझली हम ना। छी ना, कैला अहाँके टेंशन लै छी? भौजा जिंदाबाद है ना अहाँके? हाँ या भौजी, लै छी। अहाँ छियै तऽ हमरा बड हिम्मत मिलैया बुझली ओए, ना। ए बाप रे, हम तऽ अपने छी 100 चोरनी में 1 चोरनी, बुझलियै? चोरनी झगड़ो करबै तऽ अहाँ तेहने छियै। वएह तऽ। बढ़िया से तऽ सबसँ लड़ि लै छी। हमरा में के सकतै? जे हमरा में के मरदा सके वाला है? भैया जे है, हाँ। से कते वो हमरा के उठा के पट, ओकरे में पटक दै छै पलंग पर से आके। के दैया, के दैया। बुझलियै? अब भैया कुछो नहि कहैत रहैया। हमरा ओ की कहत? ये भौजी, हाँ, बोलू ना। हम एक बेरा बुझली ना, कहीं दोसरो लोग आते तऽ कहीं कहि देतै बुढ़बा के। देखियौ हमरा उधर नहीं कोई आवे। नहीं, नहीं, भौजी। बैठ ना के धोछा, बैठ ना। उठबी, बैठबी ता देखतो लोग सब करबा काटे फन्ना मारे। हाँ, लेकिन कहते नहीं कि जैसे कोई तो जाके कहि देतै। ए, के? ओ, लवली तू? तू यहाँ कथी करै छी रे? आ, तू की करै छी यहाँ? तू यहाँ की करै छी से बता। माय गे। ई सुनसान खेतिया में तू कथी करै छी? एने सुनसान में तू की करै छी? हम तो एने छलै अपना सहेली सबके खोजे ला कॉलेज जैते। सहेली? सहेली तोर खेती में रहो? अरे एने छलै कुछ काम से, तू कथी करै छी से बता ना। हमर बाबू कहलकै चल की जाके खेती देख लिए नसिया वाला, तऽ आयल छलै देखे ला। ओ, खेल छोड़, छोड़, छोड़। तोरा एगो बात बताबे के छलै, की? बताइयो? की? नहीं, जा दे, छोड़। बता ना, बता ना, बता ना। ना, छोड़, छोड़। नहीं, बता ना, बता ना। तू आगे बैठ, बता। बतबै छियौ तो बैठ आगे। बैठ बताओ। बैठ आगे। बुझियो आ चल बैठलियो बोल। एगो बात कहियो तोरा तो बतावे के छले बहुत दिन से। की बता हाथ में तो हां बहुत दिन से तोरा एगो बात बतावे के छले लेकिन चल बता आब की बतबे वाला छी बता ना। तू सब छोड़ा लगी ई बता हमरा तो पढ़ाई के ना चल रहल है। अच्छा वो सब ठीक छै। अच्छा ई बता गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड एते मतलब दूरी दूरी बैठ के। अच्छा चल कनी आना बढ़िया से बैठ नसे ले। हां आ चल बता हां अब बता। अच्छा ई बता हां चल बता अब की कहै वाला छी बता। पढ़ाई केहन चल रहल हौ? हमर पढ़ाई दसमा के तू मैट्रिक एग्जाम में फर्स्ट कर ली ना कि ना? एहि बेर तऽ फेले केलियन आ अगलो बेर फेल केने छलियै एहि बेर फेर पूजा फेल करबै। हे भगवान तू नहीं सुधरबी हमरा बुझाए है। हे केना ने सुधरबै केहन बात करै छै एहि बेर बुझाए कि एकदम एकदम फर्स्ट से फर्स्ट क्लास कऽ के एहि बेर फेल कऽ जेबै लेकिन पक्का। भर दिन बाबा के ढाबा पे खाना खाई छी आ पागल पागल जे है जाके चौकी पे सुतल रहै छी तोर तो काम धंधा हो नहीं। हाँ से तऽ नहीं है तऽ की भऽ गेलै? तो लाइफ में कथी छै से बता तो आगे हमरा। लाइफ में तू तू चाहिए और के चाहिए बता। इतने सुंदर एक तो पता है सबसे पहले एकदम बढ़िया से सुबह सुबह सुत उठ के खाना पानी मिल जाए है चाय नाश्ता एकदम टाइम से आ उसके बाद में पढ़े ला भी मिलिए जाए है एस करे ला थोड़ा बहुत मिलिए जाए कैश एस करे ला कैश मिलिए जाए है आ तोरा एहन गर्लफ्रेंड तो फिर दिखते की है? तो कोनो काम धंधा नहीं है भर दिन बाबा के ढाबा पे खैबी हाँ? आ पागल चक्कर सुतल रहबी तू चौकी पे आ कोनो काम धंधा नहीं है तो लाइफ में कथी चाहिए से बता दे हमरा। हमरा लाइफ में सब कुछ मिल गेलै आ बाकी एगो कमी छलै तू तो भगवान के कृपा से तहूँ मिले गेल छी। अब बता दरभंगा के बहुत बाबा के कृपा से मिल गेल तो आब की चाहिए हमरा? तोरा ई सब से लाइफ कट जेतो तो कटते कमाई नहीं धमाई न है कटते नहीं तो बस कनी के दिन के बाद बस परीक्षा में खाली फेल के लिया ओकर बाद में बस दुनू आदमी बढ़िया से शादी विवाह कऽ के ओकर बाद में बस लाइफ के सेट कऽ देके। हे भगवान हमें पा चुतिया छले जे एकर पालन में पड़ लिए। तो की ये चुतिया के बात है की बात करी इतने सुंदर आ तू भी इतने सुंदर फिर दुनू आदमी बस एक साथ। सुंदर छुछुंदा छी तू देखे में पूरा नाटक नहीं कर। भगवान एकरा के ना पता कि हम छुछुंदर छी। नहीं नहीं लोग सब कहे कि तू सुंदर है। हाँ हमरा ना लगे हम बुझा तोरा से ब्रेकअप करे पड़ते हम। नहीं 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 ऐसन के बाप रे बाप तू ब्रेकअप कर भी तब बुझी कि हम फिर कहूं के न रहबो बुझी कि नदी में डूब के मर जेबो। तू पढ़ाई लिखाई कर आ हमरा एक महीना में कम से कम 10 लाख रुपया के इनकम चाहिए तो चाहिए कहूं से तू लाके दे। बाप रे 10 लाख के इनकम 10 लाख के इनकम ई कपड़ा छै हम 2 लाख के। बाप रे बाप हेयर स्टाइल हम करै छी 50,000 के महीना। अच्छा तो चिंता नहीं करे के वो सब होते वो सब होते पहले जब अभी पढ़ लिख लेब ना लाइफ सेट होते तकर बाद सब कुछ हो चल हम जेतै। तो खुशखबरी बताइयो कथी है? हां बता। खुशखबरी ई है। हां की खुशखबरी बतबै वाला चल छली? दिखाबै छौ तोरा तो दिमाग खराब करके धर दिलियै हमरा। काहे? ई कथी है? ओ तोर भैया के शादी के ओ हम तो एबे करबो पते हमरा के हम एबे करबो। आगे बता। भैया के शादी नहीं है हाँ? भैया के बहन के शादी है। हां तो तोर छोटकी बहन के का के कर? भैया के बहन के शादी है। ओ भैया के बहन के ओ मतलब हमरा साली के ना। बाप रे आगे तोरी। अरे भैया के मजल की बहन के शादी है। अरे अब मजल की बहन के है ओकर घर में? मजल की बहन? हां बड़की के बाद मझली। हां मझली के छौ? तो मझली के है मझली तू। और शादी केकर भेलै? कार्ड में देखी नाम लिखल होतो। तोहर मैं गए विवेक संग लवली। हाँ विवेक के चिन्हली जकरा तू मारने छली पकड़ के। हाँ। कलर पकड़ के। हाँ। से इंटर पास करके अभी जॉब करे छे हुआ कथी जगह के कथी नाम चेन्नई में 50 लाख रुपया महीना कमाए जाय छे ओकरे साथ रहबो अब तू मर चल। ए नहीं नहीं सुन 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 नहीं नहीं तू बियाह नहीं कर सकै छी एकरा हम फाड़ देबो। ए छोड़ा। नहीं नहीं सुन हम कुछो नहीं तू बियाह नहीं कर सकै छी। ओ छोड़ा के पता ना कुमारे छले ते कते मारने छले बियाह से पहले कते तोरा सामने मारने छलिए। चल छोड़ छोड़ हमरा उसे मतलब नहीं हो देखे में स्मार्ट है गोरा चिट्टा है तोरा जैसे तो काला कुछ कुछ कलर ना है तू चिंता नहीं कर सुन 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 फिर हैंडसम लगेबे शादी के बाद तुरंत गोरा भ जेबे। पढ़ाई ना लिखाई खाली हैंडसम लगाइबे जो भाग यहाँ से तोरा बहुत छोड़ी मिलता दुनिया में शादी करबो लेकिन तोरा से नहीं करबो छुछुंदर ने तन ए तो हमरा से केना नहीं करबी बीच में मुंह ने काना बीच में बावर्ची के दुकान छी तू भाग यहाँ से। नहीं नहीं वैसे की बोल सुन है तू एना नहीं करी है पता लवली तोरा तोरा चक्कर में पता न मतलब तोरा चक्कर में सब के हम रिजेक्ट क क के क छोड़ दिया तब तू कहै छी कि जे अब तोरा से नहीं बियाह करू तो क्या हम केकरा से करबे बताई तू? कल एगो छोड़ा के फोन आइल छले जे हमरा 1 करोड़ रुपया देलकै कहलकै शादी करबी तो जिंदगी तोरा साथ बितेबो। परसों एगो छोड़ा हमरा के हमरा देलकै 5 करोड़ रुपया से कहलकै तोरा साथ शादी करबो जिंदगी बितेबो। तो सब हमरा कहे है जे हम तोरा से बियाह नहीं करबो आ आइ के बाद तू हमरा नहीं मिलिए तो भाग यहाँ से। नहीं नहीं एना नहीं करी एना नहीं करी एना करबी ना तो गड़बड़। देख विवेक आइल हम जाय छी ओकरा से। नहीं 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 तू ओना नहीं कह सकै छी। आबै छी रुक रुक तोरा पता हो ना वो छोड़ा के कते मारने रहिए मुंह में से मुंह से खून ना बहा देने रहिए लेकिन अब ओकर बाप पुलिस से तोरा मालूम हो ना माथा नहीं खराब करी। करिए अभी फोन करबो त आज त पुलिस पकड़े जा तोरा कोई दिक्कत नहीं सुन सुन ई बात के ना अपना दुनू प्यार करै छी त अपने दुनू कर तू ओकरा नहीं करै छियौ तोरा से, ओकरा बहुत भैया से तू। ओकरा बहुत दिन मिलते त ना की बात कहै छी हम बियाह हम तोरा से बियाह करबो त तू कथी कहै छी नहीं तू बात सुन आब हम जाइ छियौ नहीं नहीं बात सुन ये तू ए, छौड़ा, तोरा ए, सुन चल तू सुन सुन ए, नहीं नहीं ए सुन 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 चोरी कर ले है बाप रे हे भगवान दे एकरा से हम एते प्यार कर छलियै हमरा छोड़ि के ई दोसरा के साथ बियाह कर भगवान केना हम ई लड़की के पीछे एते एते दिन तक हम बर्दाश्त कऽ लेलियै टाइम के बर्बाद कऽ के आ तकर बाद ई लड़की तैयो हमरा लास्ट में छोड़ि देलकै दूर नहीं की कहलकै समझ में नहीं आवे देख ले सब्सक्राइबर बाबू अहाँ सब बताओ जे लड़की के हम दिल जान से चाहै छलियै सेहो हमरा छोड़ि के और दूसरा के साथे भागि गेलै हम तीने बेर ने फेल केलियै फेल केलियै तऽ की होलै फेर चौथा बेर हम पास तऽ करबे ने करबै आ ओ लड़की बुझियौ पैसा दौलत और पढ़ाइ लिखाइके चक्करमे हैंडसमके चक्करमे हमरा छोड़ि देलकै प्यारके कोइ कदर नहि अहाँ सबसँ विनती यऽ कि जे कर्म हम केली से अहाँ सब नहि करब धन्यवाद।